देखियौ तऽ एहिठमन हम सभटा तैयारी कऽ लेलहुँ हेँ अपन पूजा पाठ करैके सभटा ओरियान कऽ लेलहुँ हेँ आओर हम अपनो किछु मेकअप तेकअप कऽ लेलहुँ हेँ। आब हम जा रहल छी साड़ी पहिरै लए। चलू, तऽ ई अछि हमर फाइनल लुक। तऽ एतऽ हम प्रसाद लगा रहल छी साँठके, गौरी जीके आओर वट वृक्षके। हम आओर हमर सासू माँ दुनू एके सङ्गे पूजा करै छी। जहियासँ हम ट्रांसफर भऽ कऽ एलहुँ हँ भोपालसँ, तहियासँ हम दुनू सासु पुतहु एक ही सङ्गे, एक ही ठाम पूजा करै छी। तऽ जाबे माँ अबै छलखिन हँ नहा धोआ कऽ, तैयार उयार भऽ कऽ, ताबे हम सोचलहुँ कि प्रसादी उरसादी लगा कऽ, गौरी वौरी पूजि कऽ तैयार रही। तखन ओ एथिन तऽ हमरा बता देथिन केना केना की की पूजा करैके छै। सभटा प्रसाद तरसाद ओरियान केलाके बाद हम सोचलहुँ कि चलू, गौरी पूजा कऽ कऽ तैयार रहल जाय। तऽ हम एहिठमन गौरी पूजि रहल छी। तऽ सब दिन तऽ हमरासँ नहि पार लागि पबैए। एखन तक हम कुमारिए गोर रखने छी। तऽ आइ जे छै से बरसाइत पाबनि सब सब बढ़िआँसँ भऽ गेलै दिनमे, लेकिन भेलै ई कि हम बरसाइत अपन जे पूजलहुँ हँ, ओकर वीडियो अपलोड नहि कऽ पायब। एहि दुआरे नहि कऽ पायब कियाकि जे वीडियो बनल छलए, जे हम पूजा कऽ रहल छलियै, हमर हसबैंड बनेने छलखिन हेँ। आ पता नहि की भेलै, नहि भेलै, केना भेलै, ओ वीडियो सेव नहि भऽ पेलै। तऽ ओ पूराके पूरा क्लिपे गायब भऽ गेलै आ हमरा सब लग छैहे नहि। मतलब तकर बादसँ तऽ हमरा जखन पता चलल कि एहन एहन बात भऽ गेलै, तखनसँ तऽ हम किछु अपलोड नहि केलहुँ, किछु कोनो किछु वीडियो उडियो किछु नहि बना पेलहुँ। एकदम मोन एहन उदास उदास लागै छलै, कियाकि हम जे काज शुरू केलहुँ हेँ या हमरा एहन जे छथिन, जे ईसब काज कऽ रहल छथिन, हुनका लए छोट छोट क्लिप बहुत मायने राखै छै। ओ बहुत तरहके ओहिमेसँ कन्टेन्ट निकालल जा सकैए, बहुत तरहके कन्टेन्ट बनायल जा सकैए। तऽ दिक्कत इएह छै कि आब की भेलै, केना भेलै, केना डिलीट भेलै, ओ तऽ नहि बुझल अइ, लेकिन आब नहि छै हमरा लग। तऽ ओसब तऽ हम नहि अपलोड कऽ पायब आब फिलहाल। आब देखै छियै आब की होइ छै। आब काल्हिसँ फेर नया तरहसँ बनाबैके कोशिश करब। तऽ जेनाकि हम बतेलहुँ कि हमरवला जे क्लिप छलै से पूरा डिलीट भऽ गेल, तऽ ओ तऽ हम नहि अपलोड कऽ सकै छी। एहिठमन माँ आबि गेल छलखिन हेँ, तऽ हम तऽ पूजा पाठ कऽ लेने रही, ओ जेना जेना हमरा बतेने गेलखिन। तकर बाद एहिठाम जे छै से माँ पूजा कऽ रहल छथिन। पता नहि, हमरा बहुत दुःख पड़ल कि हमर क्लिपसभ डिलीट भऽ गेल अछि।